तो यह छठ पूजा का गीत है और यह मैंने लिखा है नील कमल के एक सॉन्ग पर, जो कि अभी ट्रेंड चल रहा है। पगल ही देखावे अगरबत्ती, इसी ट्रैक पर दोस्त मैंने यह गीत लिखा है और छठी मैया का ये गीत है। चलिए गा करके सुनाते हैं आपको। चाहे भले हर बेर करबो छठ गे, शादी के छोड़बो ने बेर हठ गे। चाहे भले हर बेर करबो छठ गे, शादी के छोड़बो ने बेर हठ गे। ऐ लगन में हमरो फरियाई दे, ऐ लगन में हमरो फरियाई दे। छठी माय बियाह करवाई दे, छठी माय बियाह करवाई दे। पसंद छै जे वो करे स लगाई दे, पसंद छै जे वो करे स लगाई दे। छठी माय बियाह करवाई दे, छठी माय बियाह करवाई दे। तो यह नील कमल के ट्रैक पर गाना है और नील कमल ने हिंदी गाना पर इसको गाया है, जो कि है हाय राम गुड़ियों को दाल डाना। ये हिंदी का गाना है, उसी पे नील कमल ने गाया है, तो ओरिजिनल हिंदी वाला है। तो कैसा लगा यह सॉन्ग कमेंट करके ज़रूर बताइएगा। और यह गाना, यह गीत जो छठ पूजा का जो है, ये अगर आपको लिखवाना है तो व्हाट्सएप हमसे व्हाट्सएप पर जो है संपर्क कर सकते हैं और यह गाना लिखवा सकते हैं। इसके लिए आपको चार्ज पहले देना होगा और फिर यह गाना आपको पूरा लिख करके मिल जाएगा। तो चलिए मिलते हैं अगले वीडियो में।